अपना सबके जे मिथिलामे सामाजिक व्यवस्थामे बदलाव भेलैए, खास कऽ कऽ साउस पुतोहुमे, पहिले की छलै आब की छै, ओहिमे हम ओहिपर 3टा टॉपिक हम उठेलहुँ हन। पहिल परमिशन, अधिकार आओर हाउसवाइफ। तऽ परमिशन आओर अधिकार ई दुनू वीडियो हम अपलोड कऽ देने छी, जाकऽ अहाँ सब हमर पेज पर देखबै। तीनूके अलग अलग हम वीडियो बनेलहुँ हन। आओर ई एखन हम ई वीडियो बना रहल छी हाउसवाइफ। ई हाउसवाइफके समर्पित सेहो छै। ओना सब गोटे एहिपर विचार करथिन। तऽ देखियौ हाउसवाइफ, तऽ हाउसवाइफ के भेलखिन? जे महिला जॉब नहि करै छथिन हाउसवाइफ। तऽ हाउसवाइफके मतलब की भेलै? एकटा गृहिणी भेलै। जे अक्सर हम अहाँ ओतऽ गलती करै छियै जे हम एकटा हाउसवाइफ छी तऽ हम निकम्मा छी, ओहि नजरसँ अपना आपके देखै छियै। तऽ अगर अहाँके मान सम्मान नहि भेटैए, अहाँके काजके मोजर नहि भेटैए, तऽ कतहु ने कतहु सबसँ पहिले से गलती अपने सबमे अछि। जे ई चीज स्वीकार कऽ लेने छियै जे हम हाउसवाइफ छी, हम किछु नहि करै छी। कतहु बाहर गेलहुँ, केओ पूछि देलथि जे अहाँ की करै छी, तऽ हम किछु नहि करै छी, हम हाउसवाइफ छी। हाउसवाइफके मतलब किछु नहि करै छी ई कतहुसँ नहि भेलै। हम घरमे काज करी चाहे बाहर, ई हमर अधिकार छी। आ बाहर अहाँ छी बादशाह, तऽ घरक हमही सरकार छी। तऽ घर कोना चलतै से फाइनेंस मिनिस्टर अहाँ छी तऽ होम मिनिस्टर हम छी, ई मानऽ पड़त। खास कऽ कऽ हम ई हाउस वाइफके लेल से वीडियो बनाबऽ जा रहल छी। अपना आपके मानऽ पड़त। अहाँ भरि दिन जतेक काज केलहुँ, जे नौकरी पेशा महिला छथिन ओ जे वर्कर रखै छथिन झाड़ू लेल, बर्तन लेल, बच्चाके परवरिश लेल, खाना बनबैके लेल, कपड़ा लत्ता आयरन कऽ कऽ अनै छथिन या कपड़ा लत्ता धोइके आयरन करैके लेल जे जतेक रखै छथिन बाहर जते, या अगर घरके अलावा अगर अहाँ बाहरो बैंकिंग देखै छी, अहाँ से बिजली बिल जमा कऽ आबै छी, अहाँ बैंकके काज कऽ अबै छी, या बहुत तरहक बच्चाके इसकुलके दऽ आबै छियै, बच्चाके अहाँ आनि लै छी, तऽ अहाँ ओहिमे अपन बस भाड़ा ऐड कऽ सकै छी। सबटाके अहाँ जोड़ि लिअ जे कतेक भेलै, ओकर बाद ओकर 1.5 गुना कऽ दियौ। कारण जे हम जे अपना घरमे काज करबै जे हिसाबसँ, से दोसर आबि कऽ ओहि हिसाबसँ नहि ने करतै। हम जे 24 घंटा एवेलेबल छियै से दोसर 24 घंटा एवेलेबल नहि ने रहतै। अगर बच्चाके हम इसकुलके लऽ कऽ जाइ छियै अनै छियै तऽ बसके जे किराया छै ओ हमर वेतन भेलै, चाहे हमरा हाथमे आबै आ चाहे घरमे बचलै। ई चीज अपना अहाँ सबके स्वीकार करऽ पड़त। हम ई चीज शुरुएसँ मानैत एलहुँ। हम 50,000 रुपैआ कमाइ छी। बताबी अहाँ सबके जे एखन जे हमर एतेक कॉन्फिडेंस अहाँ सब देख रहल छी, ई कॉन्फिडेंस 2-3 सालमे नहि भेलैए जे हम सोशल मीडिया पर पूरा एक्टिव भेलहुँ हन। हमर ई कॉन्फिडेंस सामाजिक स्तरमे बहुत दिनसँ छै। कारण हम शुरुएसँ हम अपना आपके ई मानै छलियै जे हम हाउसवाइफ नहि छी। हम कतहु जाइ छलहुँ बाहर तऽ सबके लागै छलनि जे अहाँ टीचर छियै। एते तक हमरा लोक पूछि दै छलै जे अहाँ डी ए वी मे छियै कि अहाँ गवर्नमेंट इसकुलमे छियै कि अहाँ कोन इसकुलमे छियै, कियाकि हमर ओतेक कॉन्फिडेंस हाई रहै छलै जे भाय हम घरके काज करै छी तऽ हम 50,000 कमाइ छी, हमर अधिकार बनैए। भले ही जेना एना कऽ दैत ओना कऽ दैत ओना कऽ दैत, अपन जरूरत तऽ सब केओ पूरा केलहुँ, ई तऽ नहि कोनो बात छै जेना तेना, लेकिन एकटा से आत्मविश्वासके कतहु ने कतहु अपना सबके कमी रहल जे हम हाउसवाइफ छी। पहिल बात, जखने अहाँ हाउसवाइफ छी तऽ 50,000 कमाइ छी। अगर हाउसवाइफके अलावा अहाँ बढ़िआँ पढ़ल लिखल छी आओर अहाँ फाइनेंस देखै छियै, ओहिमे अहाँ से आर्थिक स्थितिमे मदद करै छियै तऽ अहाँ लाखो रुपैआके हकदार भेलहुँ। ई अहाँ मानि लियौ जे अगर अहाँ फाइनेंस देखै छियै, जे घरके बाहरो अहाँ देखै छियै जे हमर खर्चा कतऽ बचत, बाजार हाट कऽ लै छी, बैंकिंग काज कऽ लै छी, अगर शेयर मार्केट देख लै छी, बहुत तरहके एहन काज होइ छै हम अहाँ घरमे बैसल बैसल देखै छी, तऽ अपना आपके अहाँ ई सबसँ पहिले मानि लियौ। केओ मोजर करे आ नहि करे, दोसर मोजर नहि करत। कारण दोसरके हमेशा ई रहै छै, केओ अपने रहै चाहे बगलके रहै दूरके रहै, ई हमेशा डिमोलाइज रहै, कमजोर रहै, जे हमर पैरके जुत्ती बनल रहै, हमर सेवा ससुरके आबैत रहै। अहाँके अपन कॉन्फिडेंस हाई करऽ पड़त जे हम तऽ लाखो रुपैआ कमाइ छी कि हम 50,000 कमाइ छी। 50,000 आइ कमाइ छी तऽ लाखोमे हम केना तब्दील कऽ लेब? हम अपना आपके केना डेवलप करब, एतबी काज करै छी तऽ कोना हम बेसी करब। हर एक संस्कार संस्कृति पाबनि तिहार से हमर कतहु साउस चलि जेथिन तऽ केना हम पूरा उठा लेब कऽ लेब। एहि तरहसँ अहाँ सशक्त बनैत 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 एक दिन अहाँ जाहि क्षेत्रमे पैर देबै ओहि क्षेत्रमे अहाँ एकटा अपना सबके एहन प्लेटफॉर्म भेट गेल सोशल मीडिया, जे फेर अहाँ अर्न करऽ लगबै। तऽ ई पहिले बनबऽ पड़त जे हम सब दिन कमाइ छी, हमसब कहियो निकम्मा नहि छलहुँ आ नहि अखन छी। अहाँ सबके केहन लागल हमर ई विचार से अहाँ सब बतायब। तऽ ताहि दुआरे अपन कॉन्फिडेंस हम नहि किछु करै छी, आओर अहाँ पूरा धन्धा काज केलाके बाद अगर अहाँ कोशिश कऽ रहल छी, अहाँ वीडियो बनबै छी, अहाँ किछु करै छी, तऽ अहाँ बहुत किछु कऽ रहल छी। कनि सफलता भेटैमे सबके कनि समय लागै छै, आओर कोनो ने कोनो गुण सबमे हेबे करत। आइ केओ सिलाइ केलहुँ, अपन कपड़ा सिलहुँ, जोड़ि लिअ जे हम अपन भरि जीवन दोसरके तऽ हम एगो रुमालो नहि सी देलियै, लेकिन पूरा जीवन हम एतेक अपन सीब कऽ पहिरलहुँ, तऽ हम 5 लाख टाका हिसाब जोड़ि कऽ रखने छी डायरीमे, जे हम 5 लाख टाका बचेलहुँ सिलाइसँ। ओहिमे हमरा केओ, हम अपन मोनके बुझायब, अपन मोनसँ हम सन्तुष्ट करब, अपन मोनक अदालतमे अपने निर्णय करब, अपनासँ खुश हैब। अहाँके दुनिया खुशी नहि देखऽ चाहत, ई बात अहाँ गिट्ठ बान्हि लिअ। अहाँ सब साड़ीके आँचर उठायब, एहिमे अहाँ सब गिट्ठ बान्हि लेब जे अहाँके खुश होइत केओ नहि देखऽ चाहत। अहाँके अपना आपसँ खुश हेबाक चाही जे हम आइ तैयार छी, हम नीक लगै छी। अहाँके अपना नीक लागल तऽ नीक लगै छी। आइ जे केओ छोट कपड़ामे किछुमे अहाँके अपने ने मोन, अपन हृदय जे छै ने से ओ कखनो गवाही नहि दै छै। अपन मोन लागत जे नहि हम एतऽ गलत छी तऽ अहाँके सुधार करऽके जरूरत अछि। अगर नहि अहाँ नीक करै छी, अहाँ बढ़िआँ काज करै छी, तऽ अहाँके केओ भी हाउस वाइफ आइके दिनसँ अहाँ सब ई नहि कहबै जे हम नहि किछु करै छी। आओर जाहि क्षेत्रमे जिनका अछि हुनर, हुनर लऽ कऽ आउ, ओकर बाद देखबै अहाँ सब, कियाकि ई सशक्तिकरण जहन अन्दरसँ रहत ने तऽ एके बेर जखन लोक कोनो चीज के जे छलांग जे लगबै छै तऽ पहिले 2 कदम पाछाँ जाइ छै, तऽ 2 कदम पाछाँ भऽ कऽ साइलेंट भऽ कऽ एकदम अहाँ सब सशक्तिकरण अपना आपमे लाउ, दोसरके भरोसे तरोसे नहि रहू। हमर बात गिठऽ बनि लिअ, आओर ओहि हिसाबसँ एकटा अपना सबके बहुत नीक प्लेटफॉर्म भेट गेल, जतऽ नहि कोनो से रजिस्टर्डके फीस लगै छै, नहि किछु पाइ लगै छै, ने हर एक हाथमे मोबाइल अछि। अपन जिनकर जे हुनर अछि लऽ कऽ बैसू। आओर सबके हम शुभकामना दै छी जे सब अपन अपन क्षेत्रमे नीक करी, हर एक महिला सशक्त होइ, आगू बढ़ी। तऽ चलू, बहुत लॉन्ग भऽ गेल वीडियो। अहाँ सब हमर ई तीनू वीडियो जाकऽ देखबै पेज परमे, आओर अपन अपन विचार अहाँ सब देबै ताकि हमरो हौसला बढ़त। चलू, एखन अहाँ सबसँ हम विदा लै छी आ मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल जय सियाराम, जय मिथिला धाम।